मम्मी जी, एक एक बात कहू हमरा। हाँ। बेटा में आ जमाई में कोनो फर्क हो जाए? कोनो फर्क नहीं। अहाँ कहो की चाहे छी से कहो। अरे हमर कहो के मतलब जमायो तो बेटा जी के होई ना। हाँ, होई है की। तो बस आए दिन से हम हाँ। अहाँ के बेटा और अहाँ हमर my my कते निर्लज्ज भऽ गेलै रहऽ के लागी। देखी साउस के अपन मतारि बना ले। आप तो रह सकै छी ना? हाँ, रहि सकै छी। जय हो, जय हो, जय हो। चल घरे चल। चल माई जी, चल। माय, कतऽ जाइ छी अहाँ सब? घरे जाइ छी, दूरा पर कते काले रहब। माहे, बाद में अपना बेटी से भरि मन बतियाए। हाँ। हे, बड़ी कस के भूख लागल है आ दुनू प्राणी भूखले चलल छलिए। हे, हमरा पता है, हमरा आबे के खुशी में अहाँ कई आइटम तरुआ हो बनेने से थकान है। पहले खिया दिया तो भरि मन बेटी से बतियाए। कथी बजले तो? कथी बजले? पहले खिया पहिले खिया दियौ तोरा। माय में अरे अरे, बचल गिरल है कहलिए रे, तो नहीं होता। यानी सुन, यह नहीं हमें बेटा के होइत रहे है कथी मतार बाप जखन कमजोर भऽ गेल तऽ एहिना काँठ में छुरी लगबै है। जब बोलू हमरा जे लोग कीन दे बाप तेहन मतार बुझा छियै। बोल ना। के कर गया गया माई बताए। माई। की भेला? आगे माई। हाँ। आगे को अपना जमाई के केला मार छी भाई। हमर बेटी आरो बात सुना दे। आगे जमाई के मारलियै। गई कते झूठ बाजै छै, अखन तानी मार रही है। बेटा समझ कहाँ टंगा टंगा देलियै या। जा जागल बिसरि गेल छलियै। आगे माई। हाँ। कि बेटा समझ लेलही? केना ने समझैयै, ओ माता के समझ लेलकै तऽ हमहूँ ने बेटा समझबै। ये हाँ। ये सुन ना। हाँ। कोना तऽ मैं थारी छियै। कतऽ पर बताए, सास माँ के अपना जमाई के केना मारे हुआ? ये अहाँ तऽ एक नंबर के बुद्धू छी। कथी? ये माँ यहाँ के बेटा समझ के कुनका हाटन दाटन दऽ देलक। ओहो, आ बुझली बात। ताहि दुआरे हम सोचै छली कि सास भऽ के केना जमाई के मारतै। इतना बात लगे मारल के अपन हाथ गंदा करके। मम्मी जी कहलिए। हाँ। जब बेटा मायने ले ली तो हाथ पे उठेली, कहू तो आदमी सब देखत वही पर हंसत। एहने आदमी के कहै है हे हर कौआ थोथुर कौआ जा जा मारे तो कौआ। हमरा बुते नहीं होत, रुक बात के बच।